Hello guys, welcome to my new blog. तऽ गाइज, आइ हम सब गोटे जा रहल छी सकरी और हमरा सबके गोटे के जे छै जे ट्रेन आबि गेल हन, तऽ ट्रेन में बैठब और जायब सीधा सकरी अहाँ सब गोटे के ब्लॉग बना के देखबै के लेल। यार, अहाँ सब गोटे जे छै जे वीडियो के लाइक, कमेंट, शेयर कयल करू। तऽ गाइज, देखियौ, ट्रेन आबि गेल हन और हम सब जे छै जे यार सकरी जायब घुमै के लेल, खूब मस्ती करब और अहाँ सब गोटे के लेल जे छै यार किछु भी कए सकै छी। तऽ वीडियो के लाइक, कमेंट, शेयर धक्का धक कयल करियौ। देखियौ, ट्रेन आबि गेल हन। आ यार, सकरी जब्बो सकरी। अरे भाई, रोकी ने यार। तऽ गाइस, देखियौ, हम सब बैठे के लेल तैयार छी और सीधा जायब सकरी अहाँ सब गोटे के ब्लॉग देखबै के लेल बना के यार। तऽ देखियौ, ट्रेन आबि गेल हन। की भेलै रे? देखियौ, हमसब जा रहल छी सकरी। ट्रेन में सब बैठ रहल यऽ और हमहूँ जाके बैठे छी। तऽ गाइस, आखिरकार हमसब ट्रेन में बैठ गेलहुँ हन और ट्रेन सीधा खुलत सकरी के लेल। और यार, हमसब सकरी जाके 10 के 4 लिट्टी खायब। नहीं रहो, 10 के 4 लिट्टी खेबी ना? अगर 6 मिले तऽ भाई 6 खा सकै छी। तऽ अहाँ सब देख रहल छियै, ट्रेन पूरा के पूरा खाली यऽ। लाठी के व्यवस्था है तऽ भाई लाठियो खाय पड़तै ना। तऽ अहाँ सब गोटे देख रहल छियै यार, ट्रेन चालू भए गेल, हम सब जा रहल छी सकरी। ओ बिना टिकट के यार। देखियौ, खुलि गेल ट्रेन। ओहो, आइ मजा आबि जेतै यार। आइ सकरी में एते मस्ती करबै यार, मस्ती करबै। हँ, अहाँ सब गोटे ट्रेन देखने नहि हेबै आ देखने हेबै तऽ एते मस्ती केना करैत हेबै यार? हमरा सब जगह मस्ती नहि कए सकै छियै अहाँ। किया तऽ सोचियौ, हमसब एते बेरोजगार छै, मतलब पैसा तैसा छैहे नहि, सकरी जाइ छियै लिट्टी खाइ लए, ओ ट्रेनसँ। अरे सुनी ने, देखी, घर पर मतलब देखी, रुपया तऽ नहि कमाइ छी कोइ, नहि ने कमाइ छी, सब बेरोजगारे है। लिट्टी खाइके लेल तू सकरी जा रहल छी से केना रो? अपना गाँवमे नहि मिलै छै? हाँ? तऽ यार, लिट्टी खाइके लेल यार यार जा रहल यऽ सकरी। देखै छियै, बैठल यऽ गुजरा। और अहाँ सब गोटे के मतलब देखबै छी पूरा ट्रेनक नजारा। तऽ देखियौ, पूरा के पूरा ट्रेन खाली छै। मतलब कतौ कतौ आदमी सब बैठल यऽ, तऽ पूरा खालिए छै। ताहि दुआरे एतेक मस्ती कए सकै छै ट्रेन। आ सब देख रहल छियै, पूरा के पूरा सीट खाली। ओम्हर से एबै तैयो खालिए रहतै, किया तऽ ओम्हर से मतलब दोसर ट्रेन आबैत रहतै। और ओम्हर से मतलब सकरी जायब तऽ सकरी गेलाके बाद जे छै जे दोसर दोसर ट्रेन हमसब पकड़ब। या डरो होइ छलै तऽ की कहू, पूरा खदान देख रहल छी। एखन हम अपने गाममे छी। पूरा के पूरा डब्बा जे छै जे छओ गो सात गो डब्बा छै, सात गो नहि, कमसँ कम 10 गो हैत पूरा मिला कऽ। तऽ गाइस, अहाँ सब गोटे देख रहल छियै बाधके नजारा, ओहो ट्रेनसँ। यार, धुंधला आबि रहल यऽ, किया तऽ मोबाइलके कैमरा छै तऽ ओ किछु पिछेबे करत कहियो। यार, आइ बहुत खुश छी, बहुत। किया तऽ गेलाके बाद खूब मस्ती बुझि गेलियै। कथी? हाँ? बाथरूम कहाँ छै? क्या छै कि कोई ट्रेन में दिक्कत यऽ जे भाई, ट्रेन में बाथरूम के व्यवस्था नहीं छै। अरे, ई वाला हेतै ना? अरे भाई, इएह आदत एगो छै। बुझि गेली ना? देखी, अपना सबके जे छै ने जे मतलब अपना रे देखी, अपना अपना सबके क्षेत्र के जे मतलब एरिया के जे नेता छै, ओ सब सहीमे अथी दोगला पानी करै छै। किया तऽ भाई अपना, अरे लागल नहि, लागल नहि गेल तऽ की करबै भाई? ट्रेन में बाथरूम नहि दै छै यार, हद छै यार। हाथ पकड़ै छै लटकि कऽ। तऽ यार, एनामे सोचियौ, अगर बाथरूम ककरो लागलै तऽ की करबै? मतलब सीधा ओहि खिड़की पर जेतै। रिपोर्ट करै छै, रिपोर्टर छियै। अरे भाई, ब्लॉग के माध्यम से देखेबै ने भाई, ट्रेन में बाथरूम किया नहीं देल छै। अरे, अगर सोचिए, अगर दुर्लभ तोरा लागि गेलो बाथरूम तऽ की कर दिया तऽ नहि दुर्लभ? बाथरूम से बाथरूम पॉकेट दे दे के जौन मोबाइल आई मोबाइल में ना यार की लोग के बाथरूम। देखियौ, मतलब एतऽ जे छै जे स्विच दए देल छै बटन, लेकिन एहिमे चार्ज करे वाला सिस्टम नहि छै। आ सबसे बड़का दिक्कत अगर भाई ककरो बाथरूम लागि गेलै तऽ की करतै से कहू। ओतऽ एके गो ऑप्शन रहत, अगर दू आदमी छियै तहन एक आदमीके कहियो हाथ पकड़ि कऽ लटका देत, अगर दू आदमी नहि छियै, दू आदमी अगर नहि छियै तहन तऽ दिक्कते यऽ। ओ भरोसा वाला लोक यार, दोस्त सब पर तऽ भरोसा करबे नहि करबै, किया तऽ बुझले या ओ सब केहन होइ छै। तऽ गाइस देखियौ, हमसब अखन अपने गाममे छी आओर एतऽसँ गेलाके बाद अहाँ सब गोटेके देखायब 10 के 4 वला ओ जे छै जे दोसर ब्लॉगमे, एहि ब्लॉगमे नहि। ई ब्लॉग एतै तक, अहाँ सब गोटेके मिलै छै एकटा नेक्स्ट ब्लॉगमे। तब तक वीडियोके लाइक, कमेंट, शेयर धका धक कऽ दियौ। अगर फेसबुक पर नया छियै तऽ अहाँ सब गोटे फॉलो हमरा जरूर करियौ। आओर यूट्यूब पर वीडियो देखै लए चाहै छियै तऽ सर्च करू बबलू ब्लॉग्स आओर चैनलके सब्सक्राइब करू, बेल आइकनके दबा दियौ। तब तक लेल अहाँ सब गोटेके एक बेर फेरसँ चाही वीडियो।